दिन भऽ गेल। ई टटीबा जे गेलै बजर खसौना बुढ़बकहा, हमरे कपार पर में बथा गेल। हमहूँ माय बाप के भारिये भेल छलियै जे हमरा कऽ देलकै। ई बुढ़वा के नौकरी देख के हमरा बगलेलहा से बियाह करा देलकै। ससुर के तऽ नौकरियो आबि गेलै रिटायर में भाड़ मकर। ई घर द्वार देख देख के हमरे पर दिवस काटे वाला छै। की करबै, गेल होतै कहूँ घूमै लागी, खेलकै ने अखन तक खेलकै ने। आइ एतै तऽ इएह रहतै घर में कि हम रहबै, आ इएह रहतै घर में कि हम रहबै। हमरा तऽ मोन होइए कि चलि जाउ नैहर, लेकिन करू की, मायो जे छै से सत माये छै, की करबै। ओकरासँ नीक तऽ हमर सासो ससुर यऽ, की करब। अबैत हेतै आइ कहीं से। सुनै छी, तबाह भऽ गेलहुँ। कने खा लेल दिअ ने की हे, कनियो दऽ दिअ खाय ले एके रत, बड भूख लगल यऽ। आ ये भूख से मरि नहि ने जाब, जाउ ने सब दिन तऽ खाइते कठौत कठौत, जाउ ने कमाउ ने, जाउ ने। आइ भानस नहि बनलै घर में, बाबूजी खाना बंद करा देलखिन हँ, कहलकै एकरा भेजू कमबै ला। आब हमरा भूख लगल छै, खेबै तब ने। मंदिर पर जे घंटी डोलबैत रहियै तऽ भूख नहि लगल छल तखन? ओहिठिना तऽ प्रसादी कनिये तऽ जाउ प्रसादिये खाउ गऽ, दुनिया में जाउ कमाउ गऽ। हे, ओहि लऽ कऽ पेट नहि भरि, कनिये भात। ये जाउ ने, किया हमर कपार चटने छी, हमरो बुढ़वा घर से निकालि देतै। हमरा कनिये दन दिअ खाय लए। नहि, नहि खाय लए नहि छी, जाउ घरे। अहाँ जे कोहि सन के जे देह रखने छी, बैठू बैठ बैठ, ई जे रखने जे छियै अनकरा कमेला धमेला बस अपना शौक नहि जे कमेबो करू, मन नहि होइया। एबरी खाय लए दऽ दिअ ने, पोका से कमेबै। नहि, आइ के आइ जाउ कमाय। हमहूँ भोर में कहली 1 2 3, अहाँ कमबै ला नहि जेबै तऽ घर में चूल्हा चक्की नहि जलबै। आ तऽ पहिने खिया दिअ ने तब ने। भनसा बनबे नहि केलै। कनि एके रत्ती दिअ खाय लए। नहि बनलै भनसा। कनि एके। नहि बनलै भनसा। एके। अहाँ गेलियै कि नहि? चलि जाउ ने तऽ हम खुद निकलि जायब घर से, निकलि जायब घर से। शरम होया नहि है? दुनिया में नहि देखै छी लोग कमबै छै, बियाह दान करै छै, कमेबो करै छै लोग। आब कहू, हमरा नहि देबै खाय लए? बजर खसुआ फौती बा तटी बा, देह के कोटी सन के केने छै। दुनिया के लोग कमाइ छै, दिल्ली पंजाब जाइ छै, दुनिया जाइ छै, तऽ घर छोड़ के निकल के नामे नहि लै छै एको बेरी। हम नामे नहि लै छै निकले के। हम चलि जायब। जाउ ने, जाउ ने तऽ डेंगा देब, जाउ ने हम डेंगा देब अहाँके, सोच कऽ देब हम। चलि जाउ। आ एकटा बात मन राखू, जाले कमेबै ने अहाँ घूरि के नगर में एबै। नहि। अपन मुँह, हँ, अपन मुँह हमरा अहाँ नहि देखबै। ए, कनिये खाय लए एके रत्ती दए दिअ ने। ई पेट कन्हा के 5 किलो चावल भात एके बेर खाइ छै के कहाँ छै घर में राशन पानी? कनिये हे। नहि। नहि देबै खाय लए तऽ हम चलि जाउ, मनी मनी उड़ाइ देबै मनी। जबो करू ने, जबो करू ने, जबो करू ने घर से, जबो करू ने। ए, कनिये एको रत्ती दिअ ने। हे भगवान, फेर चलि अहाँ रहू, हम जाइ छी घर से। अहाँ रह, हम तऽ जाउ कमाउ, जाउ। जाइ छी, जाइ छी। हँ, जाले कमेबै नहि ताले अहाँ एबै ने घुमि के। आब हम नहि। अहाँ एबै ने घुमि के, नहि तऽ देख लू खड़ा बढ़ी तोड़ि देब हम देह पर। ठीके छै। हँ, जाउ। हम जाइ छी। आ बिना कमेने नहि एबै घर में अहाँ, अच्छा। सामान राखियौ। अच्छा, ठीक छै। हँ, चलि जाउ। ठीके छै, जाउ। एबै ने अहाँ घुमि के। एहि जीवन से मरि जेतू तऽ से ठीक छलै, से ठीक छलै। हे भगवान, दुनिया लोग ससुर के संपत्ति देख के बियाह करै छै, लेकिन लड़का देख के करना छै। ई बकला हमरा किस्मत में कतऽ दुख से नहि जानी। बाबा, बाबा हो, हो बाबा, बाबा, बाबा हो, बाबा, ओ बाबा, बाबा। है की बोले की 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 बात करे? कते अते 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 न भाड़ा ध्यान लगेने छलहुँ, सबटा ध्यान तू तोड़ि देला। अखन हमरा डायरेक्ट भगवान से गप होइ छल। गेहूं ध्यान छोड़ा, सबटा धान गेहूं करै छ। हाँ तऽ करबै कथी? कथी करबा? सबटा गाय आर भागि गेलक कतऽ कहाँ। गाय भागि गेलै तऽ गाय के तू ने पकड़ मारौ। 1000 गाय जे पोसने छै तऽ हम हमरा बुते नहि सम्हरै छ। तोरा बुते नहि सम्हरै छौ? नहि। ऐं रौ, जखन भोजन बनै छै, रसोई बनै छै, तऽ एक कड़ाही के भात सबटा तू खा लै छह। हमही खा लै छियै सबटा? तऽ? नहि, हम नहि खाइ छियै, कनिके हम खाइ छियै आ एते सम्हारै छियै हम। दोसर चेला खोजि कऽ लाबह, नहि तऽ हम जते इच्छा सेटा उजाड़ि पुजाड़ि कऽ फेक लेबह, हम नहि पाबै छियै बनबऽ। सबटा उजाड़ि लेबह? हँ। बाबाजी नहि रहबह? नहि रहबह बाबाजी। ई कोन बात भेलै रौ? तू साधु छै कि की छौ? साधु उजाड़ल जाइ छै, उजाड़े के चीज छै साधु। हैं? एते पोसने जरूरी छै तऽ हमरा बुते नहि सम्हरै छौ। अरे पोसने छियै, गाय छै तऽ दूधो तऽ तू ही खाइ छह ने रौ, आ खीरो तऽ तू ही खाइ छह ने। भगवान के भोग लगा दै छियै, केवल भगवान के भोजन करै छथिन। हैं भगवान के तऽ देखा दै छियै आ सबटा तऽ तू ही खाइ छह। हम ही खाइ छियै सीता, ताहि दुआरे एहन शरीर भऽ गेल छै। खाइते खाइते तू सुखा गेला हन। अच्छा की तोहर विचार छौ बात? हमर विचार छ एगो दोसर चेला लाबह। अच्छा एकटा दोसर चेला चाही। हाँ सेहो तऽ तोरे खोजऽ पड़तौ। हम ई पूजा पाठ छोड़ि के चेला खोजऽ जाय? हम खोजबह। अच्छा चेला नहि खोज, एकटा नौकर खोजि के आनि दे। नौकर? हाँ, आ ओकरा मन हेतै तऽ साधु बनि जेतै। सेहो ठीक कहलह तू। गाय चरेतै, देखभाल करतै, ओकर इच्छा हेतै तऽ हम ओकरा गुरु मंत्र दऽ देबै, चेला बना लेबै। हाँ बाबा, इहो तऽ तू ठीके कहलह गप। तऽ ठीके कहलियै, जेमे के तऽ बैसल छह। अच्छा तऽ ठीक छै, हम जाइ छियौ। हाँ तऽ तू नहि जेबही तऽ हम जेबै। नहि जा रहल छियै। हाँ तऽ जो ने। हर हर गंगे। सबटा धान, ओहो धान नहि, सबटा ध्यान गहूम, सबटा ध्यान के तोड़ि दै। हाँ, की भेलौ? हमरा बहु मारलक। अरे चुप ना, बहु मारलक तो कानै छी किया? घर से भगा देलक आ खाइयो ला नहि देलक। घर से भगा देलक आ खाइयो ला नहि देलक? अरे तू किछो नहि करै छी? की करबै, हम मंदिर और पर जाइत रहै छलियै ने, हमरा बहु मारलक आ भगा देलकै घर से, कुछो खाइयो ला नहि देलकै। अच्छा कह, तोरा खाइयो ला नहि देलकौ? नहि देलकै, बड़ भूख लगल छै। तोरा बड़ जोर भूख लगल छै? बड़ भूख लगल छै। आब जाइ छियै हम, घुरि कऽ घर नहि जेबै। नहि नहि नहि, कतौ नहि जो। तब कतऽ जेबै? तोरा हम खाइ ला देबो। खाइ ला देबह? हाँ। कतऽ? हम अपन बाबा के कुटिया पर न तोरा लऽ कऽ चलै छियौ, ओते तोरा खाइ ला देबो। काम होइ छौ ने करल? हाँ सब काज कए देबह, सब काज। सब काम कऽ देबही ने? सब कए देबह। तऽ चल हमरा संग। तऽ खाइ ला देबह ने भरि पेट? ओह एक नंबर, दूध दही और देबो खाइ ला। दूध और देबह? हाँ हाँ। तऽ चल तब रहि जेबै तोरे छिना। चल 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 चल। बाबा बाबा हो हो बाबा बाबा। हाँ की भेलो रे? की गोर लागै छियौ। आ खुश रह खुश रह खुश रह। भेट गेल चेला। ओ चेला भेट गेलो? हाँ। कहाँ छौ चेला? अरे अतिया की यहाँ छियै हमर बाबा, गोर लाग न। एहि बाबा के गोर लागबो? हाँ। बाबा गोर लागल दै छियौ। रे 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 रे, ई कोन गोर लागल? छोड़ रे छोड़ रे। ई तू नौकर अनला हन आ कि टांग तोड़े वाला के खलीफा के लगा एला हन रौ? हैं बाबा एकरा नहि बुझल छलै, अहिना गोर लागै छै। तोरा बुझा देके चाही रास्ते में ना। ई हमरा ओते कहलकै जे बाबा के टांग पकड़ के गोर लागी है। रे रे रे, तोरा सएह कहलियौ? बाबा कहलो ना के गोर लागै ल। अहिना के लगबै? हाँ। टांग पकड़ के नहि? नहि। तऽ बाबा गोर लागा दै छियौ। अरे गोर नहि लागा दै छियौ, गोर लागै छियौ। तऽ सएह तू जे कहली सएह। हम जे कहली सएह। बैठ। आवाज। बाबा कनि पहिने खाइ लए दे, भूख लगल यऽ। अरे तू चेला के अनले हन कि पहिले पेट मलबा के अनले हन? ई तऽ काज से पहिले खाने मंगै छौ, भोजन नहि मंगै छौ। भंडार में किछु बनल छौ? बाबा किछो नहि छौ बाबा। बाबा भूख लगल यऽ, ओ मारलक। चुप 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 चुप। कनियो दे ने खाइ लए। भंडार में किछु छौ? भंडार में तऽ किछु नहि छौ बाबा। किछु नहि छौ भंडार में? किछु नहि। आ अच्छा अस्थिर रह, अस्थिर रह, व्यवस्था हेतै, व्यवस्था हेतै। बहु मारी छौ? बड मारलक बहु। पिट्ठी फोड़ि देलक। बड़का सब आँय? पिट्ठी फोड़ि देलक आ कहियो ले नहि देलक, घरो से भगा देलक। चुप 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 चुप। अच्छा तोरा लेल हम भोजन रसोई के व्यवस्था करै छी। हाँ आ काज जे तू करबही से काज करे ला तैयार छ ना? हाँ जे कहबी जहिना कहबी तहिना कऽ देबो, जतऽ कहबी जहिना कहबी तहिना रहि जेबो। तू तनखा की लेना? की देबही बाबा तू जा देबही तहिना रहि जेबो। चेला तऽ बढ़िया अनले हन। आ तू गुरुमुख छै कि नहि? ककरा कहै छै गुरुमुख? अरे माछ ताछ नहि ने खाइ छै? नहि बाबा, देखै छी कते टा के छै कंठी। हाँ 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 हाँ, बड़ नीक चेला छै, बड़ नीक चेला छै। माछ और नहि खाइ छियै बाबा। नहि ने खाइ छै? नहि, खाली झोर झार करै छै। तू हमरा पे खिसियाइ दिया जी, हमरा खाली हमर बोह खिसियाइ छै, तू हमरा पर खिसियाबी तऽ तू हमर बोह भए जेबही। हम बोह तोहर भऽ जेबो, जे खिसियेतै तोहर बहुए होय, तो एक आधा बहु मारि तऽ मारि तोरा सोच कऽ देलकौ। तोहूँ खिसियाइ छी, ओतौ मारल के तोहूँ तहिना। अच्छा हम नहि खिसियेबो, भेलै ने? हाँ हाँ। ए हमर बाबा बड़ नीक छै। हम बड़ नीक छियै रौ बाबा, एकदम सुधाम सफाई का। हाँ सफाई। अच्छा बाबा, हाँ खाइ लए देना। रसोई तऽ नहि बनल छौ। अच्छा अच्छा, हेतै हेतै। एकटा काज कर, बाहर में बर्तन बासन रखल छै, से कने माजि कऽ आ रसोई बना ले बाबा। हाँ हम रहि तऽ गेलियो। हाँ आ काज की सब छौ, की करऽ पड़तै हमरा? ई तऽ ठाकुर जी के दरबार छियै, मंदिर छियै, कोनो काज नहि छै। कोनो काज नहि? कोनो काज नहि, खाली खेनाइए टा? नहि नहि, खेनाइ से पहिले के व्यवस्था करऽ पड़ै छै ने। की सब काज तऽ कोनो नहि छै। सुति के जे उठबी शुभ मुहूर्त में तऽ सबसे पहिले नित्य क्रिया केला के बाद फूल तोड़न में, ठाकुर जी के स्नान करे में, ठाकुर जी के। ठाकुर जी दाढ़ी काटे छै तै ठाकुर जी के? अरे मोछ आ दाढ़ी काटे वाला ठाकुर जी ने। अरे ठाकुर जी भगवान भगवान। हाँ तो कहीं ना भगवान का न लहबा पर। हाँ हाँ, भगवान का स्नान करे में, मंदिर के सुंदर से साफ करना, नीक पोछ देब। काज कोनो नहीं छै। काज कोनो नहीं, कोनो काज नहीं छै। हाँ हाँ, आ जखन मंदिर साफ भ जाओ तऽ रसोई तैयार करना। अच्छा, आ रसोई के संगे संगे ध्यान दिअ पड़तो, काज कोनो नहीं छै। अच्छा, गौशाला छै एकटा, 100 गाय छै एहिमे। 100 गाय के जे छै गौशाला में बाहर कऽ के आ ओकरा किसानी लगबऽ पड़तो। अच्छा, 100 गाय छौ? 100 छै। बाबा तू गाय के पैकारी करै छी? आरो ई मंदिर छियै, ठाकुर जी के दरबार छियै, एहिमे गाय नहि रहतै तऽ की घोड़ा रहतै रौ? सएह कहलियौ तऽ 100 गाय लऽ कऽ महात्मा गाये ने पोसै छै। गौ माता के सेवा केलहुँ आ दूध भेल तऽ दूध दही पेलहुँ। सबटा दूध तू खा जाइ छी? नहि नहि, 100 गाय छै, आधा हम खाइ छी, आधा हमर चेला खाइए। आधा तू खाइ छी, आधा तोर चेला खाइ छै, तऽ हम की घंटा खेबै? नहि नहि, ओहिमे से आब 3 भाग लगतै ने। आब 3 जगह हेतौ। 10टा गाय जे छै ने से फेर ओकरा बच्चा होय वाला छै ने। अच्छा, ओ हिस्सा तू खइहा। अच्छा ठीक ठीक ठीक। हाँ हाँ, तऽ गाय के सारा व्यवस्था करबै, काज कोनो नहि छै। कोनो नहि छै। हाँ, आब रसोई बना के ठाकुर जी के भोग लगा दिए, भगवान के भोग लगा दे। भोग लगा दिए। अच्छा, आ ठाकुर जी के भोग लगेला के बाद अपना पैसा। अच्छा, आ ताहि के बाद सबटा गाय खोलि के चरबै लए लऽ कऽ चलि जेबै। सबटा गाय खोलि के चरबै लए लऽ कऽ? हाँ हाँ हाँ, परती पर। अच्छा, हाँ, आ फेर 4 बजे में गाय चरा कऽ फेर सब गाय के बान्हि देबी, कुट्टी सानी लगा देबी। काज कोनो नहि छै। काज कोनो नहि छै। आ छुट्टी कखनो नहि छै? नहि नहि नहि, छुट्टी छै की रसोई बनेबै। गाय के कुट्टी सानी लगा के रसोई बनेबै, आ रसोई बना के फेर ठाकुर जी के भोग लगा के हमरा देमे, एहि गुरु भाई के देबी, आ जाकऽ सुति रही। तब सुतबै? हाँ हाँ, एतबे काज छौ ने? काज कोनो नहि छै। काज कोनो बड़का नहि छै। हमरा पहिने आइ तऽ तोरा के भगवान के नहाइए खोनाइए देने हेबही। हाँ, आइ तऽ भऽ गेल छै। आब गाय खोले वाला काज है। हमरा खाइ लए कुछो दए दे आ गाय देखा दे। आइ तऽ एकादशी छियै। बोह मारल तऽ बाबाजी बनेले, आ एतौ कहै छै भुखले रहऽ पड़तै। चुप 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 चुप। अरे एकादशी हम आ हमर चेला एकादशी व्रत केने छी। हँ। आइ तऽ रसोई बनले नहि छै। हमरा कुछो दए ने दे, हम अपन बना लेबै आ खा लेबै। आ ओ नहि गाय चढ़ेबै, ओ नहि बना लेबै। आ तू एकादशी व्रत नहि करमे? नहि, हमरा ओ तऽ से नहि हेतौ, हमरा पहिने खाय लए दए दे। रे चेला, ई पेट बांधबा छौ। हँ। एकरा लेल व्यवस्था करे पड़तौ। एकरा जे छै बाबा। हँ। नहि छै तऽ सुखलो पुखलो कनि दऽ दे, ओहो फाँकि कऽ कोना साँझमे हेतौ ने? हँ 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 हँ। साँझमे हेतै तऽ कनि ओ दऽ दे, सुखल पुखल फाँकि कऽ गाय चढ़ेने एबो हम। एकरा कुछ रसोई के सामग्री दऽ दही। हँ। जे अपन गाय गायमे रहतै, उमरे बना कऽ भोजन कऽ लेतै। ठीक छै? खाना पकबै वाला सब सामग्री और हँ हँ हे। हँ। आ भोजन जे बनबी है तऽ पहिले ठाकुर जी के भोग लगा के हँ। तखने तू अभी है। भोग लगेबै तब? हँ। हँ हँ। आ देवी हमरे टा हिस्सा ने? ठाकुर जी भोजन नहि ने करै छथिन रौ। नहि खाइ छै? ठाकुर जी केवल सुगंध लै छथिन। सुगंधे टा लै छै? हँ हँ। हँ। अच्छा, ठीके छै, पहिने भोग लगा देबो भगवान हँ हँ। आ तब खेबै। हँ। हँ। कोना नहि खेबै? ओना कोना खेबै? एको फका नहि? एको फका नहि। अच्छा, ठीक छै बाबा। हँ। तऽ भोग लगबै से पहिने नहेबो करबो? स्नान करबी ने। बाबा, नहाय वाला गप के छाँटि दही ने। अच्छा, नहि स्नान करे के मन हेतौ ने तऽ कनिये जल लग देह पर छीट लिहा, मंत्र स्नान कऽ लिहा। अच्छा, ताहिसँ हेतै ने? हँ हँ, हेतै। अच्छा, ठीक छै। तऽ बाबा, हमरा एगो कमंडल दए दे। हँ। एगो लाठी दए दे। हँ। आ खाय वाला सामान दे। चेला। हँ बाबा। समस्त सामग्री एहि चेला के दऽ दही। आइ से ई गाय चरबै वाला सबटा छाड़ भाड़ एहि चेला पर। ठीक छै बाबा। जो। चल चल बाबा। जो। जाइ छौ हम गाममे। जो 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 जो। साँझमे खीर खिएबी ने? हाँ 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 हाँ। अच्छा, ठीक छै, चल चल, दे चल। सामान। हाँ, की बात? एगो भक्त जे छै ने से रसगुल्ला लऽ कऽ आयल छलै। अच्छा। तब इएह दऽ दै छियै। ई तऽ बढ़िया बात छै रे रौ। ए, केम्हर गेला चेला? हँ बाबा, हैया एलहुँ। हँ। की? तोहर भाग बड़ नीक छौ। की भेलो बाबा? आ एकटा भक्त जे छै ने हँ। से एकादशी के पारण करऽ के लेल रसगुल्ले दऽ गेलैया। हँ। तऽ जो गाय चढ़ा लिहन हँ। आ बनबऽ नहि पड़तौ। भूख जे लगतौ ने तऽ भगवान के भोग लगा के रसगुल्ला पाबि लिहन। भगवान या हम भगवान के भोग लगा देबो? हँ। खा लेब। हँ। भगवान खाइ नहि ने छै? नहि नहि, भगवान भगवान तऽ केवल आशीर्वाद दै छथिन, सुगंध लै छथिन। सुगंधे टा ने लै छै? हँ। बाबा, भगवान सुगंध लए ले, हम खा ली। ऐ। ऐ। अरे, गाय चरबऽ जेबही, भूख लगतौ, स्नान करबी, भगवान के भोग लगेबा तहन ने रौ। स्नान कए कऽ ओहिना खा लेबै तब की हेतै? श्राप दऽ देबो, श्राप। बाबा, ओना नहि खेबो? नहि, भगवान के भोग लगेला के बाद। भोग लगेबै तबे? हँ। अच्छा, ठीके छै। ई कमंडलो दे ने दे। हँ, ले ने। लाठी कहाँ देली? आ नीक से रही। हँ, पहिल चेला ई छी। हँ। दोसर तू भेला। हँ। आ यदि तू नीक से रहमे, हँ। एक नंबर चेला में तोहरे गिनती रहतै। बाबा, हम खूब नीक से रहबो, हम कतौ नहि जेबो। ठीक छै, जो। हम बाबाजी भए जेबो। हँ हँ, एकदम सधुआ जो। हँ, ठीके छै। अब लाठी जे लागल, गाय खोलि देबो? हँ हँ हँ, जो। अच्छा, ठीक छै, हम जाइ छियौ। ठीक छै, जो। बाबा कहने छलै, गाय जला कऽ, नहा कऽ, भगवानके भोग लगा दे, ताबत झाँपि दै छी। हे गै, हे कनिया, हे हे गै, हे गै, हे गै, गोली गोली, घूम घूम घूम, ओमहर कतऽ जाइ छै गै, लोग मारतौ, घूम घूम। हँ हँ हँ, ओही चीज चलैत रहै तऽ मारबो, टांग तोड़ दो। भागै या बाप बाप के चढ़तै घास से ते से चढ़ल नहि चढ़ल ने, सब भागल घुमैया। हँ, ओहिना कतौ नहि जे भगवान के भोग लगबै छै, कतौ नहि जे, ओहिना रही। बाबा तऽ कहने छलै नहा लीह, तो नहाइयो लै छी कनि। शुद्धम करो पवित्रम करो, शुद्धम करो पवित्रम करो। ओम शुद्धम करो पवित्रम करो। मंत्र स्नानम दुगुना फल, माथा से नहेना कफ घर, बियाह करी त आफत में पड़ी आ गौना करी त हुकैड़ मरी। ओम शुद्धम पवित्रम। आ भगले भगवान, क्या भोग लगा ले, भोग लगा। आओ मेरे भगवान भोग लो, आओ मेरे भगवान भोग लो, प्रेम से भोग लो, प्रेम से भोग लो, आओ मेरे भगवान भोग लो, आओ मेरे भगवान भोग लो, आओ मेरे भगवान भोग लो। जाओ छै। आ हाँ हाँ ओतै रह। भगवान के भोग लगबै छै तऽ अपना पेट भरि गेलै तऽ भऽ गेलै। भगवान सफाई के कहा गेलै, के कहा गेलै भगवान रे, सबटा खा लेली, आब हम की खेबै? एक तऽ हमरा गाय तबाह करैया आ कहलियै भगवान के काल्हि तऽ सबटा खा लेलकै। ई बाबाजी हमरा कतऽ गेलै? बाबा लग फेरो जाय पड़तै। बाबा रे, रे बाबा, बाबा जा रे, बाबा रे, रे बाबा। हे हे, अरे अरे रे रे रे, क्या करे छाड़ो? भगवान के कहली तू केबे न करै छै। हम गेलियो भगवान के कहलियो भगवान भोग लो, गेलो आ सबटा खा लेलको, हमरा लग कनियो नहि छोड़लको। भगवान खा लेलको भोग? देखी तऽ सबटा खा लेलको। तू नहीं खेला? नहि, आ देखी तऽ आ छै हमरा मुँह में कतौ, सबटा भगवान खा लेलको। अरे सालो साल से हम भगवान के भोग लगबै छियै, एकटा चुटियो के रूप में भगवान नहीं अबै छथिन। से तोरा के देखै छौ? तू कही अपने खा लेते भी, हमरा कहलियो भगवान के तऽ ये लो सबटा खा लेलको। नहीं चलबा। हाँ बाबा। ई पेटवा दबा के लो आनले हन के जे भगवान खा लै छै। कहता आइ तक कहियो एना भेलैया? से तऽ नहि भेलै बाबा, पता नहि की करै छै, खा लै छै की करै छै। हम नहि खाइ छियौ बाबा। और प्रसाद छौ बचल? हाँ प्रसाद छै बचल। दही दही दही, एकरा दही। हम हैया लऽ के आयल छियै। हाँ तऽ दही दही दही। एहि बेर दूगो दै छियै बाबा। दही दही, दूटा देलियो एहि बेर। दूटा देली, एगो भगवान के हिस्सा, एकटा तोहर हिस्सा आ एगो हमर हिस्सा। हाँ भगवान हिस्सा रह दे छौ, हम अपन खा लै छी। रुक ना, हे भोग लगेबी तब ने खेबी रौ। अहू बेर भोगे लगेबै, हिस्सो में भोग लगेबै। हाँ, बिना भोग लगेने अकरा जुट्ठा नहीं करबी। ओ अपनो हिस्सा भोग लगाइए के हाँ खेबै। एकटा तोहर हिस्सा भेलो, एकटा भगवान के हिस्सा। तो भोग लगेबी ना हाँ। तो भगवान हिस्सा अपन खा देथिन। हाँ अपन हिस्सा तू खा लिह। अच्छा ठीक छै। स्नान कऽ लिह। अच्छा ठीक। भोग लगा लिह। ठीक छै? हाँ ठीके छै। हाँ जो। आ ठीक से क्या चलै है? आ गाय ठीक छौ ना? हाँ एकदम ज्ञान तऽ एकदम पाँच कऽ रहल छौ। अच्छा अच्छा, जो जो जो, खूब चढ़ै छौ। जो जो। अरे आधा दिन बीत गेलै एना से ओना करे में, गाय सब तऽ एकदम बैठ कऽ पाज करै छै। ठीक छै भला। अरे वाह बाबा, कोन चक्कर में तऽ धऽ देली हमरा भगवान के भोग लगबै वाला बात। आब की करबै, भगवान के भोग नहि लगेबै? बाबा कहलखिन, बोह तऽ मारबे केलक आ बाबा भगा देतै तऽ कतऽ जायब? ठीक छै, भगवानो खेलकै तऽ खेलकै ने हमर हिस्सा। भगवान हमर हिस्सा छोड़ि दिहे, फेरो हम नहाय छियौ। ओम इदम पवित्रम इदम पवित्रम इदम पवित्रम इदम पवित्रम। भगवान हिस्सा आ ई हमर हिस्सा। एहिमे तऽ रखबै तऽ भगवान खा ले। हिस्सा जेबीमे करै छै। एहिठिना करा कऽ भगवान के खेतै। या भगवान या, आओ मेरे भगवान भोग लो, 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 आओ मेरे भगवान भोग लो। हाँ, गैस सटा बैठले छी। देखी भगवान खा लेलकै फेरो। अरे भगवान, हम तऽ तोरो ठकि लेलियौ। एहि बेर अपने हिस्सा ने खेलही आ अपन हिस्सा तऽ ओ बाबा, ओ बाबा, ओ जेबियो बता गेल। आब की करबै रे भगवान? कते भूख लगल छौ तोरा, सबटा खा लै छी। मेरो बाबा लग जाय पड़तै। बाबा कहते खा लै छै सबटा, आ ई भगवान आबि कऽ खा लैए सबटा। बाबा रे बाबा, बाबा रे बाबा, रे रे बाबा, रे बाबा। की भेलो रे? चुप, की है? की भेलो? तोर कोन भगवान के रखना छी? कते दिन से खाय ले भगवान के नहीं देलियै। की भेलो? सब तऽ दुनू खा गेलो, अहू बेर खा गेलो। भगवान हिस्सा ओहिमे रखना रहियै। चेला रामदास। हाँ बाबा। ई तऽ पूरा पेट मधवा छौ बुझाइया। एकरा अते से पेट भरे वाला नहीं छौ। ठीके कहै छौ। झूठ बजै छौ, एक नंबर के झूठा छौ। बाबा, झूठा छौ। की गप तू करै छी ना? तू नहीं खेलही हन? हम नहीं खेले। भगवान के हिस्सा एहिमे छलो, हम अपन हिस्सा जेबी में के रखना रहियै, ओहू में से निकालि के खा गेलो तोहर भगवान। साँच बजै छी? ठीके कहै छियौ बाबा। आ झूठ जे बजैत हेमे तऽ श्राप दे देतौ भगवान। नहीं बाबा, तू मरि जो, हम ठीके। चुप। हम मरि जो, हम मरि जो है। अगरा 3 पहली दही, 3 गोटे का हिस्सा। 3 गोटा के हिस्सा। दुनू हिस्सा खा गेलो। दुनू टा खा गेलो। हम चोरा के जेबी में अपन हिस्सा रखने रहियै, ओ निकालि के खा लेलको। आ जखन भगवान अबै छै, भगवान के तू देखै छी? नहि बा, हम तऽ आँखि मुन्ना रहै छियै, खा के चलि जाइ छौ। एहि बेर जे छै आँखि खोलने रहिया कनिये कऽ कऽ। आँय? कनिये कऽ कऽ आँखि खोलने रहिया। आ तोही तऽ कहै छली जे आँखि खोलबी तऽ आँखि आन्हर भऽ जेतौ। आइ तक तऽ हमरा सामने में कहियो एहन दृश्य भेबे नहि केलैया। कि तू खाय लए नहि दै छी भगवान के? तटा दूध अपने खा लै छी, खीर कए कऽ खा लै छी, आ भगवान के नहि दै छी, भुखले रहै अरे छी अरे भगवान। अरे, ई छड़ी उम्हर रख ना, दाढ़ी में चले। मैं सुन ना। की? कने कऽ कऽ आँखि खोलने रही हम। कनिये खा। हाँ, आ भगवान के देखिए जे ठीके भगवाने खाइ छै आ कि कौआ तौआ लऽ कऽ भागि जाइ छै। ताहि दुआरे। हाँ। अच्छा ठीक छै, तऽ दे गुरु रे भाई, दे। 3 पहली दही। लाइव के दै छौ। हमरा दे जल्दी। गाय आर बैठल चले भागतै गो। गाय कोनो जल्दी ला, ककरो जजात में जेतै तऽ उपराग दै लेतै बाबा के। ले, अब 3 पहली दै छौ। 3 गो तू बाबा अपने से गिन के दे। देखी, 1, हाँ। 2, हाँ। 3। हाँ, 3 गो भेलो। भेलो ना? हाँ, 3 टा भए गेल। अभी 3 गो भए गेलो। आब 2टा हिस्सा भगवान खा लेथिन तऽ खा लेथिन। अच्छा। आ 1टा हिस्सा तोरा लग रहि जेतै। आब ठीके छै। लेकिन ध्यान रखिहा। हाँ। अखन तक तू तऽ भगवान के देखलियै ने? नहि, हम से नहि भऽ देखलियै। सकै कौआ लऽ कऽ भागि जाइत हो। हाँ, तऽ सेहो भऽ भऽ सकै सकै छै। छै। तू हमरा कहलियै आँखि बंद कए कऽ भगवान के भोग हाँ। लगाबी हम। तऽ कनिये कऽ कऽ तकैत रहिहा। अच्छा ठीक छै। हाँ। ठीके छै, हम जाइ छी। हाँ, जो। जाइ छी। चेला। हाँ बाबा। हमरा तऽ कोनो संदेह जरूर बुझाइ छौ। एहि बात मे कोनो ने कोनो, कोनो ने कोनो राज छिपल छै। एकर मुंह तऽ भूखले जकाँ सुखायल लगै छै। हाँ। ई जे खा लेतै तऽ कनि हरियरो रहतै, टनगर रहतै। टनगर रहतै। हाँ। कोनो ने कोनो बात जरूर बुझाइ छौ। अच्छा आब देखी की होइ छै। ठीक छै। चल कनि कुटिया में जाकऽ देखै छियै केना की हाल समाचार छै। चल। प्रभु, आप रोज रोज कहाँ चले जाते हैं? प्रिय, मेरा एक भक्त है जो नित प्रतिदिन मुझे प्रेम से भोग लगाया करता, मैं उन्हीं का भोग स्वीकार करने जाता हूँ। प्रभु, आप अकेले ही भोग स्वीकार करने जाते हैं? तुम भी जाना चाहती हो? जी। ठीक है, लक्ष्मण को तो मैं ले गया था, आज तुम भी मेरे साथ चलो। ठीक है। आइ भरि दिना दौड़ते दौड़ते तबाह भए गेलहुँ, भूखले रहि गेलियै। जा बेर भगवानके भोग लगबै छियै तऽ भगवान सबटा आबि कऽ खा लैए। आ भगवान हिस्सा आबि छोड़ि दै छियै आ अपन हिस्सा हम एहिमे कऽ बान्हि कऽ राखि लेबै। भगवानोके हम ठकिए ने लेबै, भगवान कतऽ जेतै? अपन हिस्सा हैया रखल आ हे हे हैया बान्हलियै। आब कना कऽ भगवान ताकतै? ओहि बेर ने जेबीमे सामनेमे छलै तऽ लऽ लेलकै, आ एहि बेर कतऽसँ भगवानके भेटतै? है आ भगवानके हिस्सा हैया राखि देलियै। कहने छलै बाबा कनि आँखिओ ताकैत रहै लए, आइ नहेबो ने नहा लै छियै तऽ भगवान खा लियै। मेरे राम जी आइए, भगवान आइए, मेरे भोजन का भोग लगाइए। प्रभु राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन का भोग लगाइए। राजा राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन का भोग लगाइए। आ रुक भगवान, भगवान रुक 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 भगवान। अरे तेरी सबटा खा, हमर हिस्सा तऽ हेबे करतै। खा के तरी के 2 गोरा के देलकै तऽ 3 गोरा एलै। एकरा जेना घरमे खाइए ने भेटै छै, सबटा खा लै छै जाकऽ। खा लेलक तऽ खा लेलक, हम तऽ तोरो ठकि लेबो, हमर हिस्सा तऽ हैया बान्ह ले। अगो बा, अगो बा, ओ बच्चा खोलि कऽ खा लेलकै। रे बाबा, रे बाबा, रे ओहिमे तऽ 3 गो रे बाबा, रे बाबा सबटा खा लेलकौ रे बाबा, रे बाबा, रे रे बाबा। की भेलो रे? ए की भेलो? की हेतौ? तोरा भगवान के खानदान में कते लोग छौ, सौंसे कुल खानदान उठि के चलाबै छौ खाय लए। की भेलो? तीनू टा खा लेलकै। देखी तऽ हम एहिमे अपन हिस्सा बान्हि के रखने रहियै, ओहिमे से खोलि कऽ खा लेलकै। हम कहै छलियौ भगवान आबै छै, 2टा भगवान छलौ हँ। हाँ। एगो रहो करियकबा भगवान, अच्छा, एगो गोरका भगवान, आ एगो भगवान नियो रहो। अब ले 3 गो चलो एबे। चुप डिरिया छी किया? चुप पहिले डिरिया में हमरा भूख लगल छै, सबटा भगवान देखै छी आब बाबाजी बनल बनल हमरा दाढ़ी पकल जा रहल है। आइ तक कोनो भगवान नहि एलै भोग लैला। खेबे नहि खाय लए नहि दै छी भगवान के, सबटा खा लै छी अपने। भगवान तोर भूखले रहै छौ, ओकरा खानदान में कते लोग छै, हेरा हेर आबै छै सबटा खा लै छै। हम की खेबै? सुपर घाट खेबै। तै वाला बाबा झूठ छै? तऽ हम झूठ कहै छौ? वएह छी झूठ। रौ, एकरा बात में हमरा कोनो राज बुझै छौ। खोट छौ तऽ। या तऽ ई पेट मधवा छौ, हाँ, या कोनो बात जरूर छौ। एकरा एहि बेर किछु नहि दही, रसोई के लेल चावल दऽ दही। हाँ, एकरा भरपूर चावल दही। आब तोरा रसोई के चावल दऽ दै छियौ, तू वही ठाम जे छै गाय दुहि लिहँ आ खीर बना कऽ अपने खइहँ आ भगवान के खुअइहँ। अच्छा खीर बनेबो? खीर बना कऽ। अच्छा तऽ दे बाबा, बड्ड भूख लगल छै, सबटा खा लै छौ भगवान। भगवान आबै छै से देखै छी? हाँ, एहि बेर देखलियौ 3 गो छलौ। एकटा छलौ करियका भगवान बड़का, हाँ, आ एगो छलौ गोरका भगवान, हाँ हाँ, आ एकटा छलौ अथी मुनक्का मैया। मुनक्का मैया? हाँ, एगो एगो अथी चलो जमानियो एगो आयल छलैया। हाँ तऽ माता हथिन ने। कोन माता? सीता माता। सीता माता? हाँ। तू तीनू आयल छलो? राम, हाँ, लक्ष्मण, हाँ, सीता, हाँ, तीनू छलो, तीनू। अच्छा। हम रोकते रह गेलियै, खा लेलको डब डब डब। चुप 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 चुप। हाँ कहलियौ एकटा काज करमे की? भगवान जे एतौ तो ओकरा पकड़ि के हेतौ रखल। हाँ, भगवान का रखल हेतै, हम नहीं जा देबै। हाँ, भगवान का रखना रहो। तू चल, हाँ, रसोई बना, हाँ, आ भगवान के बान्हि के रखिया। बान्हबै केना कऽ? बहुते लोग चलि आबै छै। बान्हबै तऽ हमरा घेर के हेतौ ने रखल? हँ, भगवान के कहबै रुकि जो। हँ। आ अथी करबै तऽ बहुते लोग रहै छै, हम जे कोना करबै तऽ हमरा मारतै। नहि ने मारतै, भक्त के भगवान नहि मारै छथिन। नहि मारै छै? नहि मारै छथिन। अच्छा ठीक छै, तऽ हम रखने रहबो है। भगवान के। हाँ। चावल दऽ दे एक एक पसेरी। हमरा चाउर दए दे, चाउर दए दे। 3 गोटे अबै छथिन ने? आ 3 गोटे। आ तोरा लगा के 4 गोटे। हँ, हमरा लगा के 4 गोटे भेल। 1 पसेरी चावल दऽ दही। हँ। भऽ जेतौ ने 1 पसेरी से? हँ, भऽ जेतै आराम से, सबके खिया देबै, अपनो खा लेबै। हँ, तै जो। ठीक छै बाबा, नेना आ, जल्दी नेना आ बाबा। हँ। बड्ड भूख लगल छै। अरे हम की करबो, आब तऽ हमरो उपवास छलै, तऽ उपवास में हम तोरा की खुएबो? जा रहतै सएह ने करबौ। तू तऽ आबिते आबिते कहलियै एकादशी छियै, आइ तोरा भूखले रहऽ पड़तौ। आ तोहर भगवानो तहिना करै छै, हमरा भूखले रखि देलकै, साँझ होइ लए जा रहल। चुप न। की चुप करबै? हे, चुप न। चुप चुप चुप। कहाँ एलो चाउर लए कऽ? भैया लऽ के। ले गमछा में बान्ह। लए कऽ एलही? हाँ। आ हंडी और कहाँ नेने एली? ला हंडी और नेने आ, हंडी नेने आ, हम अपन ओही में दूहि लेब। तैये पकड़। आ नेने आ हंडी, हम अपन दूहि जो। लेब। हंडी लगाब। तसली दही आनि के। जो बाबा। हाँ। चाउर तऽ गम गम करै छौ, पूरा गम करै छौ बाबा चाउर। भरि पेट खही है, भगवान तोरा सतेलको ने? हाँ। सबटा तोहर हिस्सा खा लै छौ ने? हाँ, सबटा खा लै छै। आ भगवानो के भरि पेट खुआ दी है, हाँ। अपनो भरि पेट खही है। बाबा चाउर तऽ गम करै छै, एक फाका खा लिअ। हे! बुढ़बा झूठा करै छी। नहि। तोरा पेना लग। बाबा, बाबा नहि मार, मारबी तऽ हमर बहू भए जेबी। हमरा नहि मार। भोग लगा के खैहन। भोग लगाइए के? हाँ। अच्छा ठीक ठीक है। जो। जाइ छी, जाइ छी। एहि बेर, एहि बेर तोहर भगवान हेतौ तऽ हम देखा दै छियौ भगवान के, जहिना हमरा भुखले रखलकौ हँ, तोरा भगवान के हम देखा देबौ। ला। आ गैस सब ठीक छौ ने? गैस सबटा चढ़ के पाँच करे छौ, बैठल छौ, कतौ ने जाइ छौ। देखिए करो खेत में नहीं जाओ। हाँ। खेत में केना के जेतै? हम तऽ एकदम चरा के ढीस के न छियौ गाय के। अच्छा अच्छा जो। अभी तो बड़ मार मारतौ। जो जो जो। नहि, हम जाइ छियौ। जो। गाय गाय कनि हे, जो। कनि की गाय के दूहि लेबो? हाँ हाँ, दूहि ली। हाँ। अच्छा ठीक छै, जाइ छी। हे, ल ल ल जो। तबाह कए देलक ई भगवान। सबटा गाय दूहि के लोल है, 1 हंडी दूध छै, आ हैया बाबा चाउर देने छै। आइ हम बनेबे ने करबै। आइ भगवान और हमरा तबाह कए देलक, भुखले भरि दिना रखने अछि। आइ हम बनेबे ने करबै, अपने भगवान एतै तऽ बनेतै, बनेतै तऽ खेतै, आ नहि तऽ ओहिना रहतै। या भगवान, या भगवान, आओ मेरे भगवान भोग लो, आओ मेरे भगवान भोग लो, मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन का भोग लगाइए, राजा राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन का भोग लगाइए, राजा राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन का भोग लगाइए। भगवान एलही? हाँ वंश आ गए। हाँ, अरे वाह, अगो दादा, ई तऽ पूरा खानदाने चलि एलै गो बाप। आ ई बनरबो भगवान चलि आयल छै। आ एलियै, कतऽ एलियै? तुम्हारे पास आए हैं भक्त। कथी ले एली? भोग लेने के लिए। भोग? हम कुछो बनेबे नहि केलियै। हम ओतऽ भोग लगबै लए तोरा शोर करै छियौ तऽ तू आबै छी, अपन असगरे खा लै छी, ताहि दुआरे आइ हम बनेबे नहि केलियै। हैया दूध छौ, हैया चाउर छौ, आ एहिमे चीनी छौ, बुझली? अपन बना आ खो। तोरा से बचतै तऽ हम खायब, नहि तऽ ओहिना रहब। ले अपन बना खो तो। लक्ष्मण आदेश करे भैया। भक्त के लिए कुछ सोचो, कोई उपाय करो। जो आज्ञा भैया। हनुमान जी प्रभु, भोजन का प्रबंध किया जाए। जो आज्ञा प्रभु। भैया मैं भी भोजन के लिए लकड़ियां चुन कर लाता हूँ। शीघ्र जाओ। बना खो तो रहो, हमरा बड़ तबाह केला, भूखले भरि दिन रखली है। ओना के रख हमरा तौल, ओ तक दे, ओना के दे, भगवान कहीं के नहीं तन हमरा तबाह तबाह, और ओना के दे हमरा तौल लग, ओहिना रौद में हम मरै छी। हाँ आ बुझी ना, देखी ना केना होइ छै भूखल, केना भूखल नीक लगै छै से देखी ना। आ ये तऽ तोरा और के भाव बुझा जेतै केना होइ छै। हम भरि दिना भूखले गैस चढ़बै छियै, एकरा कहीं कऽ खा लैए सब। ओतनी दै छी ओतनी खेबी, सबटा उठा के दही, सबटा धए दे, सबटा ओतिये पकड़ि कऽ हाथ लऽ कऽ नपै, हमरा भूखले रखलक। सबटा दही सबटा उठा कऽ सफाई के उठा कऽ दे। आब तऽ सबटा के बना, रहतौ तऽ हमहूँ खेबौ, आ नहि रहतै तऽ की खायब, तोरा आओर चौ करतै तब ने खेबै। एते चलि एलऽ हँ, सौंसे गामके नोचि देली, कहलियौ एक गोड़ा का चलि एली 25 गोड़ा। खो बना खो खो। चेला। हाँ बाबा। हमरा कुछ गड़बड़ बुझाइया। की गड़बड़ बुझाइ छै कह? एक बेर देलही ओकरा उ नवका चेला जे अनलै हन, हाँ कहै छै भगवान खा लै छथिन, फेर देलही तऽ फेर कहलकै दूटा भगवान खा लेलखिन, हाँ फेर 3टा देलही 3 टुका, फेर कहलक जे तीनू भगवान खा लेलखिन। एहि बेर खीर के लेल देलही 1 पसेरी चावल। हाँ देलियै। हमरा बुझाइ सबटा अपने खा लै छौ। चलि कऽ देखल जाय करे की छै। से तऽ जाबे जेबह ताबे पता चलतौ केना? जाबे जेबै ने हाँ ताबे पता चलतै कोना। हाँ हमरा बुझाइ खा लैया आ सुति रहैया आ फेर अबैया खाय ला। हाँ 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 तऽ चल दुनू चला गुरु चलै छी ओहिठाम। ठीक छै बाबा, चल चल। सीताराम सीताराम। कमंडलो तऽ वएह लऽ कऽ चलि गेलै। चल ओहिना चलै छी। चलो। सीताराम सीताराम। हाँ बाबा। अरे चल ना, देखिए ना कत्ता छै, कत्ता गेलै नवका चला रौ। बाबा हल्ला करै छै, या ना तू बाबा जा, तोरा हम देखबै। चल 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 चल, देखै छी केम्हर गेलै। ए चला। हाँ बाबा। ए ओ चला केम्हर केम्हर छै रौ? बाबा एला। हाँ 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 करै छी। ओतऽ बैसल छै। तऽ की करबै? गाय कतऽ छौ? गाय हैया देखै छी ओहि कात सबटा बैठल छौ, पाज करै छौ। आ रसोई बनबै लए देलियौ से की भेलौ? आ देखै नहि छी ओतऽ चढ़ेना छौ। कतऽ रौ? हैया देखै छी ने भगवान नी। रौ ओतऽ तऽ चूल्हा छै, चूल्हा तऽ जरै छौ। हाँ। आ तऽ छौ कहाँ केओ? नहि देखै छी, चारू कात देखै छी। हमरा बुढ़बा बनबै छै, अतऽ कोइ छौ केओ नहि, अतऽ चूल्हा छौ, अतऽ चूल्हा छौ, तू छै हम छी हमर चला। ए हैया देखी ओतऽ। कतऽ? हैया देखै छी सामने भी बड़का भगवान। हे ई गाछ के भगवान कहै छी? ई गाछ छियै। चला। हे तोरा बुद्धू बनबै छै? की? एहि सबटा गाछ के कहै छी भगवान छियै? गाछ छियै। छै ने गाछ चारू तरफ लगल। आ रह अखन हम भगवान से बात करै छियै। भगवान, ओ भगवान। आई खटर खटर किया होइ छौ? देखै छियै ने सीता माता लारै छै खीर के। रौ बुढ़बक सीताजी खीर लारै छै? हाँ सीता माता लारै छौ खीर। अरे बाप रे बाप, ई तऽ पागल बना देतै, कोइ नहि छै। अरे बाप, अरे बाबा, हे देखी हजारा हजार मकुट और लगेने लोग आबै छै गो बाबा। हैया देखी कहाँ कहाँ से देखै छियै रौ? बाप छोड़ लगल छै गो, ओइ ओइ मेघ में से निकलै छै तऽ आबै छै गो बाप। आ कहीं एको रत्ती नहि भेटतै, खुरचनो लऽ कऽ नहि भेटतै। हम बाबा ई पागल भऽ गेलौ। हमरा तऽ सएह बुझाइ रौ, कतऽ भगवान छै रौ। ए देखी रे, एहिठाम तऽ छेबे करऽ, हैया देखी ऊपर में से आबै छौ छटा, देखै छी धरधरे लगै छौ छटा। ओने तऽ मेघ लगल छै, पानि पड़ै वाला छै, तें आइ छै। भगवान बोलो भक्त। देखै छियै हमर बाबा कहै छै किछो नहि देखै छियै, तऽ ई किया नहि देखै छै तोरा आओर के? सुनो भक्त, तुम्हारा हृदय शुद्ध है, इसलिए तुम हम सबों को देख रहे हो, और तुम्हारे गुरु हम सबों को इसलिए नहीं देख रहे हैं क्योंकि ये ज्ञानी है, इन्हें ज्ञान है। वे भुन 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 करै छौ। चुप ना। ये ज्ञान का तर्क तर्क करके हर काज करता है, इसलिए ये हम सबको नहीं देखता है। यानी हम शुद्ध छियै आ हमर बाबा के भीतर शुद्ध नहीं छै। शुद्ध है, वो ज्ञानी है, जो भी कार्य करता है उस पर तर्क तर्क करके करता है। तुम शुद्ध हो, तुम्हारे मन में कुछ नहीं है, इसलिए तुम मुझे प्रत्यक्ष देखते हो। से बात है। की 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 फतर फतर बजै छी रौ? ककरा से बतियाइ छी रौ? भगवान से बतियाइ छियै तऽ ककरा से बतियेबै? कथी बतियाइ छी? हमरा भगवान कहै छै जे तू शुद्ध छीही। अच्छा। तोहर मन शुद्ध छौ। हाँ। आ तोहर बाबा जे छौ, हाँ। तोहर गुरु महाराज, हाँ। से शुद्ध नहीं छौ, ज्ञानी छौ, पूजा पाठ तऽ करै छौ, लेकिन ओकर भीतर शुद्ध नहीं छौ, ओ सरल नहीं छौ, ताहि दुआरे नहीं देखै छौ। तू सरल छी। हमरा कहै छै जे तू शुद्ध छी। अच्छा अच्छा। आ सरल छी। यानी हमर मन निर्मल नहीं छै। नहीं। रौ, तो जब तू ही शुद्ध छा, हाँ। तो कनी हमरो देखा दे ना। तबे तोरा विश्वास हेतौ। विश्वास तब ने हेतै। भगवान तब तोरा विश्वास हेतौ। तोहर गप भगवान बुझै छौ ना? हाँ तऽ बुझतै ने गप भगवान। करै छी ना? हाँ तऽ हम एते खियलियै भगवान के तऽ बुझतै ना। जाबे हमरा तू गप नहीं करेबा, भगवान से देखेबा ने, ताबे हम केना विश्वास करब रौ? भगवान बोलो भक्त। हमर गुरु महाराज छियै, आ या हमरा सब किछो सिखेलकै, कनी भगवानो के दर्शन दही ना। अवश्य तुम्हारी मनोकामना पूरी होगी। बड़का भगवान सब कोई देखा दे, कनी हमरा भगवान का, हमरा बाबा का दर्शन दऽ दही। बाबा कहै छै तू झूठे कहै छी। भैया, भक्त आपको देखने के लिए व्याकुल है, जरा आप इन पर अपनी कृपा बना दो। हाँ। देखी बाबा छै ना, देखी तऽ देखै छी आप। रौ चेला। हाँ बाबा। रौ तू चेला नहीं रौ, तू तो हमर गुरु छाड़ो, भगवान के भेंट करा देले। बाप रे बाप, रौ तू तो भगवान के पूरा परिवार से हमरा भेंट करा देला रौ। रौ भगवान से पहले तोरे हमरा दंडवत करे। बाबा, बाबा, बाबा। हाँ। बाबा एहन काज नहीं करबै। हमहूँ दंडवत करै छी। बाबा। हाँ। भगवान केहन नीक गप कहलकौ। हाँ। की कहलकै? बाप रे बाप। सरल तोहर हृदय छौ, तोहर मन पवित्र छौ, शुद्ध छौ। हाँ। आ तोरा बाबा जे छै तर्क वितर्क करैत रहै छौ, ताहि दुआरे नहि देखै छलियै। आइ देखली ने भगवान एलै ना। हे भगवान, एहिसँ हमर मन शुद्ध भऽ गेल। आब अहाँके बारेमे हम कोनो तर्क वितर्क नहि करब। एहिसँ केवल अहीं पर हमर ध्यान रहत। एहिना हमरा चेलोके हमरो दर्शन दैत रहियौ। चेला, हाँ बाबा। आइ तऽ तू एहि मठके महंत भऽ जो। नहीं बाबा, हम महंत नहीं हेबो। किया? महंत नहीं हेबो। महंत होइ छै लोग तऽ तरक करऽ लगै छै, हम चेले रहबो। तब महंत बनि जेबै तऽ भगवान तोरे जकाँ हमरो नहीं देखऽ देतै। तऽ ले। हम चेले रहबो। तहूँ चेले रह, हमहूँ आब महंत नहीं रहब, हमहूँ सेवके भऽ गेलहुँ। हाँ तऽ भगवान का सेवक रहबी तब ना। हाँ, भगवान के सेवके रहब ऐसा हम। जय हो भगवान। हे? हाँ बाबा। आ भगवान अपना से बनेलखिन भोजन। हाँ। आ परसि के खिया दहूँ सब। सब भगवान का तू परसि के खिया ना। अच्छा, ठीक हम छै। तऽ किया ए, एते दिन हाँ, बाबा। भगवान के दही सब चल, खाइ ला। भगवान के भोजन कराबै छी। आ भगवान के तऽ तू जे भोजन करेबी तोरा बुते हेतौ करायल। ताकि तऽ कते भगवान आयल छै। भगवान अपने भावर समटियौ, अहाँके भोजन करबै वाला के छै दुनिया में? अहाँ तऽ सबके भोजन दै छियै। हमरा सबके क्षमा कऽ दियौ सरकार, हमरा सबके क्षमा कऽ दियौ। कल्याण। नमस्कार। हम महेश शर्मा, हम ललित यादव, हम राम भरोस शर्मा अपना यूट्यूब चैनल के माध्यम से ई भक्त और भगवान के कहानी दिलहुँ हँ। एहि चैनल के निश्चित रूप से अहाँ सब्सक्राइब करी, शेयर करी आ एहि वीडियो के देखी। आ साथे बेल आइकन के सेहो दबायब। बेल आइकन दबेलासँ हमर समस्त नोटिफिकेशन जे हमर वीडियो अपलोड हेतै ओहि वीडियोके नोटिफिकेशन अपनेके जरूर प्राप्त हैत। आ साथे याद राखब जे लगले किछु दिनक बाद मिथिलाके रामायण अपना मिथिला संस्कारक अनुकूल जे रामलीला अपना सबके होइए ओ एहि यूट्यूबके माध्यमसँ हमसब अपने सबके देखाबऽ जा रहल छी। ताहूके लेल तैयार रहब आ हमरा चैनलके सब्सक्राइब जरूर कऽ देबै आ लाइक कऽ देबै। धन्यवाद।